नमस्कार, प्रणाम। की हाल छै सबके? बिहार सरकारके एगो शिक्षा मंत्री छथिन, कहलखिन हन कि अब मिड डे मीलमे 5 स्टार वाला सुविधा मिलतै, 5 स्टार वाला खाना मिलतै। नहि, मिड डे मील होइके चाही, बच्चा खाना मिलैके चाही, एहिमे कोइ दिक्कत नहि छै। लेकिन 5 स्टार वाला खाना दए के तो इएह साबित करै लए चाहै छहो कि तोहर पढ़ाइसँ कोइ बच्चा नहि प्रभावित होइके इसकुल आबै लए चाहै छै। तोरा खाना वाला लोभ देबो, जेना बच्चामे कोइ पढ़ै लए इसकुल नहि जाइ लए चाहै छै तऽ ओकरा एगो बिस्कुट चॉकलेट दए दै छै माय बाप, जे इसकुल बच्चा हमर डेली जाइत। खाना पीना पर ध्यान दए रहलो हन, बच्चा स्वस्थ रहै। कोरोना कालमे खाना नहि मिल पेलै, बढ़िआँ बात छै, कोइ दिक्कत नहि छै। लेकिन 5 स्टार वाला सुविधा देबो तऽ बच्चा तऽ खाइतै, सोचतै कि खाइ लए इसकुल जाइ छौ। शिक्षा व्यवस्था ठीक ठीक करो। बिहार की शिक्षा व्यवस्था छै की इसकुलमे पढ़ाइ होइ छै, नहि होइ छै? हँ, दू चारि पाँच गो इसकुल होतै जाहिमे बढ़िआँ पढ़ाइ होतै, दू चारि पाँच गो सर भी होथिन जे बढ़िआँसँ पढ़ेथिन, कोइ दिक्कत नहि छै। लेकिन सरके ई बताहो जे बढ़िआँ बढ़िआँ मेन्यू नहि बनबै लए, बढ़िआँ बढ़िआँ रूटीन बनाइके बच्चा केना पढ़ाइसँ जुड़तै, एहिपर काम करै लए। फेर मिलै छी अगिला वीडियोमे, आर किछु विशेष बात करबै एहिपर।